अपने अध्यक्ष जी फरार छथि कि की छै? अदालत तऽ हुनका पकड़ाव पुर्जी जारी कऽ देने छै। जी। की जी छै अवस्था? अखन फरारे छथि अपनेके। अच्छा। जी, कैलाकि हुनका पर वारंट जारी छै। अपनेके प्रहरीके सर्वाधिक खोजीमे पड़ल छथि ओ। हमरा सबके बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषदमे मे 4 गो कर्मचारी पर कुछ आरोप लगल छलियै। अपनेके 4 गो पर मुदा चलै छलियै। तऽ एहिके क्रममे ओ सब की केलनि जे हमरा लग अयलनि जे कथी कहै छै, हमरा हाजिरी करा दिअ। हमरा शीतल सर कहलखिन जे नहि, एकरा सब पर जे हाजिरी करा देबै ने तऽ अहीं फँसि जायब। हमरा हमेशा डराके धमकाके रखने छलखिन हेँ। तऽ विभिन्न हम चारू तरफ अपनेके हम एहि सम्बन्धमे खोज तलाश, वकील सबसे सलाह लेली, सरकारी वकीलो सबसे सलाह लेली। ओ कहलनि जे होइन, जसको विशेष अदालतमा मुद्दा चलेको हुन्छ त्यसको मात्र गर्न मिल्दैन, बाँकीलाई त्यो हाजिरी गराउँदा हुन्छ। तऽ हम कहलियै ठीके छै। तऽ आ कनिका सावित्रीजीके कनिका हुनकर कनिका फरक रहै 3 गो मामलामे। तऽ हम कहलियै सावित्रीजीके, तऽ सावित्रीजीके हाजिरी नीक करय देली तऽ ओ परमादेशके लेल उच्च अदालतमे चलि गेलखिन। तऽ उच्च अदालतमे गेलन ओ अपनेके। ताहि दिन की भेलै, 21 गतेके पेशी रहै। हमरो नामसँ कार्य ओ 3 गो पर मुद्दा देलखिन, कार्यकारी निर्देशक आ बृहत्तरके अध्यक्ष। तऽ अपनेके हमहूँ एगो वकील रही अपनेके रखने ओहि समयमे। लेकिन की भेलनि, ओ 21 गतेके हमरा अपनेके पेशी रहै अदालतमे। ओहि पेशिएके दिनमे की कयलनि ई की कयलनि जे चारू कर्मचारीके बर्खास्त कयल हमर हस्ताक्षर अपनेके कृति। जी, अदालतेमे की कयलनि जे ई किशोरी साह वकील, वरिष्ठ अधिवक्ता वकील साहेब, अपने के आ हस्ताक्षर वकील नामा पर हस्ताक्षर, अध्यक्ष जी के हस्ताक्षर कैल अपने के अदालते में, उच्च अदालत में वो प्रस्तुत कर देलखिन अगाडि। जभिए जे कहलखिन हम 4 जना कर्मचारी बर्खास्त भएको छ, उहाँ सरकार के उसमा कार्यकारी निर्देशक बैद्यनाथ पासवानबाट एकछिनके लागि तऽ हम स्तब्ध भऽ गेलियै अपने के। जी, तऽ ई कहाँ से चलि एलै, जबकि हम कहीं नहि छी। तऽ हम तुरंत हम अपने के हमरा एकदम बिजली के शॉक लगै छै अपने के, तेना हमरा झटका लागल, तेना हमरा बुझायल महसूस।